भैया बोलै नहि। नहि बजतै, कथी लए बजतै भैया? ऐसा दिना छुपि छुपि कऽ मिलैत नहि ठीक रहै छै। पढ़ै नहि छौ तऽ मोटरसाइकिल पर चढ़ै छै, गढ़ै छै। जे उगतायब नहि, हम आबै छी सब दिना जे अहाँके रिसीव कए कऽ हम नेने जाइ छी। दुख तोरा की पड़लो? दुख तऽ हमरा न पड़लै गे। जब बैठल दाना तोड़ै छलियै, माछ माउस के रग तोड़ै छलियै, एको दिना हम छूछ रूख नहि छलियै। ओ कहने छै जे बियाह करबै कहि कऽ, तऽ तोरा से बात करै लए कहै छलै हमरा। चैनल के सब्सक्राइब कए दियौ। हाँ, कमेंट करब की? गोबरोटा कात करनो छै, कतऽ रहै छै नहि रहै छै थाह नहि छै। रौदमे खा कऽ सुति रहल छै कि की छै, छै कतौ बुढ़िया? ए बाबरी दे निठासँ सुतल छै। ए सुतल छी, गोबर तोबर माल महे अथी कए देने छै। अखनिए तऽ सुतलियै, एक रति होइ छै, आब कहाँ गोबर आओर रहै हगना। एकटा बात बुझै छी? की भेलै? छौड़ा जे ओहि दिनसँ जे दिनसँ गेलै ओकर कनिया, छौड़ा तऽ काम करै लए जाइ छै, काम करै लए जाइ से 5 मिनट पहिले तैयार रहै छै, पैसा कौड़ी लाबै छै तऽ तोरा दै छौ? जे कहियो ने सब पाबनि दिन कहियो आइ तक ओहो कनिया रहै तैयो आ आबो चारियो आना हमरा नहि दै छै, तोरे दैत हेतौ, हमरा कतऽ दै छै? तोरि गेलै। तरकारी टा तऽ एकटा बाजारसँ लाबबे नहि करै छै। कए दिन कहलियै रहै एकटा सामानो ने आबियऽ रह ने, काल्हि देतै पैसा, काल्हि देतै पैसा। जहिये से ओ कनियो गेलै तहिया से 10 दिन से पैसा कौड़ी आँखि पैसा नहि हमरा देखा दै छै। चारियो आना नहि दै छै कोइ। हम कहै छियै बाप के दै छै पैसा। हमरा देतियै तऽ देबे नहि करतियै। खाना साना बना कऽ दै छी, खाइ छौ? भोरे बंद चढ़ले रहै छै, भात भै छै, तरकारी चढ़बै छै, तखने से माँ भेलो गे, माय भेलो गे, गेला ने गे, हौंक हौंक कऽ दैत रहै छी। कहै छै गो बा सवेरे से ऐंठैत रहै छै, मोटरसाइकिल मे चाभी लगबै तऽ छै। फेर पैसा ई करै छै की? आब की करै छै नहि करै छै भगवान जाने। स्कूलो मे बच्चा के ओहि दिन हम जाके पैसा फरिया लिए, मास्टर के कहि देलियै सब बात। ई बात हमरा बुझले नहि रहै जे हमरा नहि दै छै तऽ बाप के देतै, तऽ हम कहै छियै मनमे। स्कूलो मे ओकरा ओकर पैसा गेबे नहि केलै तऽ पैसा एते दिन से 10 दिन भए गेलै। ससुरारि तसुरारि भेजै छै की करै छै आब नहि की करै करै छै छै, ओकरा नहि मन ससुरारि तऽ नहि भेजैत हेतै। ससुरारि नहि भेजतै, ससुरारि से ओकरा मन टूटि गेलैए, नहि भेजैत हेतै। आब भरिसा राखै छै आ कि की करैए नहि करैए से तऽ ओकरे आइ अपना गेल छौ काम पर? गेल छै। कहियो ने कामे करै छै, कहियो नहि एते दिनमे कामे केलकैए। कामे तऽ नहि केलकै, 10 दिन केलकै, 500 रुपया से 5000 टाका होइ छै तऽ 1000 खाइए लिए ओ अपने से आबै छै पॉकेटे तऽ खर्च। तू पूछै छ किया ने? तऽ हमरा की था, हम तऽ कहलियै तोरा देते तो हमरो अपन नहि तोहू था। चुप छी। हमरो की था, हम कहिए बाप के दै छी। उहुं। ई जे बुझना रहती तब ने ओकरा पूछतियै जे बड़े पैसा ला ई ओ। हम कहलियै बाप के अपन दै छै, राखै उसारै छै, उएह सब से की जोड़ै चितै छै, तऽ हम की करब पैसा राखि कऽ? रह रह, आइ पुछबै जे छोड़ा रे रामखेलना, पैसा तू की करै छी रे? पैसा कतऽ की करै छी? खर्चिलो नहि छै तेहन, दारू भांग खाइ नहि छै। कुछ नहि खाइ छै। बड़ कर देते गाड़ी में एक दिन 1 लीटर के तेल देते थे सएह करै और की कर देते। पैसा राखैत हेतै, राखैत हेतै पैसा। अपना आरके थाह नहि करै छै, ओ राखैत हेतै, समय कुसुममे देतौ। हेतौ तऽ एक दिन साँझमे हेतौ ने तऽ खाइतो कला ने तऽ कखनो पुछिए रोबो जे पैसा तैसा की करै छी, केना करै छी, दही ने बापके कामो पड़ि गेल छै कनि एकटा से पैसाके भाँज करही। हेतै, हम आबै ओकरा छी तऽ कहि दियै। पूछै छियै। ले जो ओंगलबी अखनी ओहर, हम जाइ छी कने आदमी सब बैठल छै ओहिना, पार्टनर सब हमर ताश ताश खेलै छै। भरि दिना तऽ तू तासे खेलैत रहै छह, लोग गेल रहै छह। करबै की, एहि रौदमे कतऽ जेबै? रौद तऽ कपार भांगे छै गर्मीसँ। आ ओते रौदमे बेटा हमर काम करै छै। तऽ काम करै छै तऽ ए काम करै छै एते दिना तऽ बेटा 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 एकटा बेटा पाल उड़ैत रहियै। पैसा जे छै से कोन खेला लगेने रहै नहि लगेने, तऽ भाग भेलै कोनो भाँजक जे ई जे छै से निकललै। चलि गेलैए। ओहो गेलै कि कोन दिमाग लगबै छै। ओकर ससुर कम खेलल दसना नहि छै, बड़ा तेज, कोनो ने कोनो फिरका ओ लगबैते हेतै। लगेतै। आ लगेतै तऽ लगेतै। अपने से खाय लगली रे बौआ। हमरा के? हाँ। पहिलुक बार से नीक छियौ ने? बहुते नीक। देखी, एको हफ्ता भेलै प्रगति देखी तऽ। तऽ देखी तऽ देह अखनी दोसरे हरियर रंग लगै देह छौ। घुरि गेलो ने, हरियर भए गेलो ने देह मुँह कान। ए फुलसो बिरी ने हर हर कट कट करे ने गए, सुप सुप के 5 कर नूनो संगे खेबी ने, उ देह में लगै छै। हर हर कट कट कए के खेबी, खेला खतम। अरे तखनी से नहि कहै छियौ, कहै छियै भूखल पियासल छै, खा दै छियै तब कहबै। आब तऽ भेलो ने खा। भूखे लगल रह, फट फट अन्हार लगै छलै, एक गोड़ा में 2 गोड़ा देखै छलियै। कहै छियौ एते दिनसँ काम केलही तऽ पैसा कहाँ दै छी? हमरा देलियै एको टका? हैं बाप कहै छलो जे पुछियै, हमहूँ कहै छियै सएह, बाप के दैत हेतै आ बाप कहै छौ नहि माय गे तोरा दै छौ। कम खर्चा छौ माय गे, कम खर्चा छै। कथी खर्चा छै तू एक मौसे लावल यो 380 टका लेलको 1 किलो मौस के। 3 प्राणी खेली ने राति से अखनी तक गैया खाइ छी। खर्चा नहि छै, छुच्छे भए जाइ छै। टमाटर प्याज आदि लहसुन धनिया पात मेल लगा के ने खाइ छियै गे। जहिया से गेलौ कनिया तहिया से हैया मांस लाबलियै, सब चीज जोड़ि चित के तऽ नून हींग हरदी तेल साबुन जते होइ छौ सब तऽ बापे जोड़ि के आनै छौ। तऽ तोरो के की मन कहै छौ जे हम ककरो दए दै छियै पैसा? 10 दिन काम केलही ने, 10 दिन में 5,000 ने भेलौ, 500 टका हे 200 1000 तू उड़ाइयो 500 देबे करै छै, 500 देबे करै छै, 5000 भेलो। 5000 सब दिन का पैसा दैये नहि दै छै, पैसा राखल जे समय पड़तै तब निकालबै गे। ठिकेदार कहलकै के दे महीना लगतौ ने लए लिअ जे हेतौ से। तऽ हेतै से तऽ आब कहऽ पड़तै ने हमरा। खर्चा लेकिन हमरा उठी खर्चा कनि बेसिए छौ माय, गाड़ीमे तेल दिअ पड़ै छौ आ कुछो कुछो संगे साथी भेट जाइ छै ने। अरे सब ने चिन्है छौ बाबूके, सब की जब चारि टोल में लोग बाबुए लए कऽ हमरो नहि चिन्है छै, बेटाके पहचान कतऽसँ, बापे से ने चालू होइ छै गे। जब बापके चिन्है छै तऽ फल्लाँके बेटा छी रे बा राम खेला हाँ गो, आब हाय हेलो होइ छै। आब 2टा बूढ़ पुरान रहै छै, चाहे पिया दै छियै, बापेके ने नाम होइ छै, हमर होइ छै, पाने खिया दै छियै। कोइ एहन पकड़ा जाइ छै, ए राम खेला ने भैया, 1 क्वार्टर दारुए पिया दै छियै, की हेतै ओहिसँ? कथी लए पीबै छी, कथी लए ओते पैसा खर्चा करै छी? अगे नहि कमबै छलियै तऽ पीबै छलियै, कमबै छियै तब ने ककरो पीबै छियै ने। हाँ रे बा, बड्ड खर्चा छौ न रे बा। सटाल छै कोनो चीज। अते दिन जब तोहर कनिया रहो घरवाली रहो। गै एकेटा बात नहि छै माय, 500 टकामे खटै छलियै ने लेबरमे, हाँ हमर काम देख कऽ ठिकेदार मैनेजर बना देलकै गे। कहलकै आब 800 टका भेटतौ। 4टा छोड़ाके चलबै लड़बै छियै, महीनामे परमेंट हेतै। लेबरमे रहियै तऽ रोज रोज हइ, आब महीनामे परमेंट हेतै। आ महीने महीना देतौ पैसा। मैनेजर भए गेलियै ने, बढ़ुआ भए गेलै ने, दिमाग से जे काम करै छै गे। आ कहलकै उपजे पुत पिताके करमे नहि कहै छै, आ खेती उपजे अपने करमे। बाप मायके प्रतापसँ पुण्यसँ लेबरमे जे गेलियै काम करै लए तऽ मुंशीके मैनेजरके काम भए गेल। कनि भागशाली छियै गे। बाप तोहर कोनो ककरो पर दूजा भाव करै छौ, कोनो ककरो पर मरम करै छै, ककरो कोनो चीज होइ छै तऽ पटसिन करै छै, इएह करै छौ तब ने भेलौ। 10 टका खर्चा केनासँ धन नहि सठि जाइ छै, बुझली ने? ताहि दुआरे बापेके नाम कोइ लै छै ने तकरे टामे हम दै छियै। बाद बाकी हम अपन संगे साथी तऽ बुझी तऽ कहियो काल भेटै छै भेटै, हमरा चिन्हबे के करै छै? अते दिन जे तोहर कनिया रहो घरवाली रहो तऽ कहियो बापके नाम ऊपर केलही ऊँचा केलही, ककरो चाहोटा पियलही पानोटा खियलही। आइ देखी घरवाली चलि गेलो तऽ कते बापके तू नाम ऊपर करै छी? कहे के मतलब तोरा ठीक कहली माय गे। अपनो मने तोरा जुमै छलो लोक तू की खियेबी आ पियेबी? घर में जब तोरा अपने जासूस पकड़ा जेतो, हरामा पकड़ा जेतो, चोटे वाला खून पिए वाला मशीन, तो तू कतऽ से रगत दान करबी? बाप के बाप आ my के my छोड़ा देना रो बाबू सब। या तऽ नहि देखै छली बिनो पटवा होइ छलै। एहन के कहियो बैठे छलियै दुनू मैधी। सेहनता से सेहनता सब किछु संगे में रहे। तेरी वाला में बाप रे काल दसना नहि देखली, दशा तऽ आब लिखते ओकरा। माय गे एहि युग में कहियो भरि मुँह गप नहि केलियै बेटा सा नहि बुढ़वा कहियो गप केल। कलयुग कहै छौ ने लोक खराब छै, जे जेहन कर्तव्य करै छै ओकरा ओहने फल भेटै छै एहि युग में। तऽ कहबो बाप के कहिए बाबू कहिए टेंशन भए गेल छै, कहै छै ना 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 कहिए एते तऽ महीने में उठते महीने में परमेंट हेतै, कथी के टेंशन? टेंशन कथी के? कमबै छियै तऽ कमबै छियै। आब अखनिये घंटामे बातो करबै ओकरासँ ठेकेदारसँ, मैनेजर बना देने छै। ले खा पी ले आ मन स्थिर कर जाइ छै। कहबै ओकरो ओकरो मन चित्त तऽ भरतै ने। जो कहै छियै बुढ़बा, लेकिन हमरा नहि कहै छौ कुछो। केना कऽ कहतौ? एकटा बेटा छी, ओकरा कोनो चीज होइ छै कहियो आइ तक मुँह पर कहलको यऽ? एते दुख काटली कहियो? माय गे हँ तोरा हाथमे बैठ ने कहै छौ तब जे तोरा हाथमे बड़ी भावन छौ। ई फुलचोभी के कपार में कुत्ता काटने रह गई तब एना खट खट हर हर करे छलै। वएह अंगना वएह मौस छियै ने गे, वएह मौस देखी ने मुर्गे मौस छियै ने गे। मन कहै छै अंगुरी चाटि चाटि कऽ वएह मर मसाला सब किछु ने देल जाइ छै। आ उ भन भौसी जरी नहि छलै ने गे। बाप रे मुर्गा में की कहै छै मुर्गा ओकर बाप एतनो पानि छै ने भरियो जा गौ बाप चाहे गंध तोड़ो कुछो हो विषयान भव को हाँ सूत के खा जाएगे। कहियो हमरा को देखलिए नहीं ना खाइत कला, तब देखै एक- ना दै चढ़ा के घर में खाए की देखो। देखा देखी एक बागे एते गइल जाने आदमी एते देखी तऽ सुखा गेल रहिए एक बागे देखी ओना हाथे। आठे दिना भेलै देखी है देखी जोत में खून एलो कि नहि एलो। तऽ दोसरे रंग देह मुँह माय के कान हाथ से हरियर। भोजन जे छै ने से नसीब वाला के भेटै छै। माय के पानि लाखनी ना छोड़ दे कले पाबै छौ, छोड़। ठंडा पानि पिय। जी नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहे ओहिठिना से फेर चालू भए गेल छै, ताहि दुआरे अपने सब शुरू से लए कऽ अंत तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब, हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।